मैथिली लेल 5 दबाउ। अपन मधुर भाषा मैथिली सुननिहार, पसंद केनिहार आ बजनिहार सबके लेल एकटा खुशी के खबर है कि मोबाइल में कस्टमर केयर के नंबर लगबै छलियै या आन बैलेंस देखै छलियै या आन कोनो जानकारी के लेल जे लगबै छलियै तऽ हिंदी, भोजपुरी, इंग्लिश या आन आन भाषा में तऽ बजै छलियै या अहाँ विकल्पो खोजै छलियै तऽ मैथिली भाषा में विकल्प नहि अबै छलियै, तऽ आब मैथिलियो में बाजत। ओना तऽ BSNL एकर शुरुआत पहिले से कऽ चुकल छल, मुदा BSNL उपयोगे कतेक आदमी कऽ रहल अइ। आ एहि विषय पर बहुत दिन से अनुरोध कयल जा रहल छलैया, लेकिन आब एयरटेल आ जियो सेहो जे मैथिली में विकल्प आनि देने आ मैथिली में आब एयरटेल आ जियो पर सेहो सुनि सकै छी। ओहिके लेल करऽ पड़त कि अगर अहाँके एयरटेल के सिम है तऽ एयरटेल के कस्टमर केयर के नंबर लगबियौ, या फिर जियो के सिम है तऽ जियो के कस्टमर केयर 198 पर लगाओ। ओहिके बाद हाँ, जियो में एकटा समस्या ई आओत कि जे जेनाकि अहाँके बतायत कि जे विभिन्न प्रकार के विकल्प देत, एहि करऽ के लेल ई दबाउ, ई करऽ के लेल ई दबाउ, ई समस्या के लेल दबाउ, तऽ भाषा बदलऽ के लेल जे से ओहिमे 6 दबाउ कहत, लेकिन 6 जे दबेबै तऽ बहुत रास भाषा बतायत 8टा, लेकिन ओहिमे मैथिली नहि रहत। तब अहाँ कहबै कि मैथिली नहि, तब ओहिमे कह के सुनबै तऽ ओहिमे कहत कि जे अन्य भाषा के लेल फेर 9 दबाउ, दोहरा के जे 9 दबेबै तऽ अगिला सूचीमे अहाँके मैथिली मिल जायत आ मैथिली पर दबा देबै। एहि प्रकार से अहाँके जे से मैथिली भाषा कन्फर्म भऽ जायत। 2 मराठी मध्ये चालू ठेवण्याकरिता 3 दाबा, गुजराती માટે 4 दबावो, मैथिली लेल 5 दबाओ। पिछले महीने आपके अनुरोध के अनुसार आपकी भाषा सफलतापूर्वक बदल दी गई है और यह अगले कॉल से लागू होगी। 70 पर एकटा मिस्ड कॉल करू। नियम आ शर्त लागू। अहाँक वर्तमान डाटा बैलेंस अछि 1.59 GB जे अहाँक 2.0 GB दैनिक डाटा कोटा में सँ बाँचल अछि। सही विकल्प चुनू। नव ऑफिस आ रिचार्ज लेल 1 दबाउ। अपन मौजूदा प्लान का वैधता, डाटा बैलेंस आ पाछू 5 रिचार्ज का जानकारी लेल 2 दबाउ। नेटवर्क, इंटरनेट स्पीड आ कनेक्टिविटी का समस्या सब लेल 3 दबाउ। अपन आगामी प्लान का बारे में जानबाक लेल वा ओकरा एक्टिवेट करबाक लेल 4 दबाउ। यदि अहाँ नव जियो कनेक्शन लेल आवेदन कयने छी तऽ ओकर एक्टिवेशन का स्थिति जानबाक लेल 5 दबाउ। अपन हेरायल सिम कार्ड का सूचना देबाक लेल जियो ट्यून्स पीयू के कोड का जानकारी वा अपन भाषा बदलबाक लेल 6 दबाउ।